भारत आओर पाकिस्तानके बीचमे घमासान भेल छै। आओर कहल जाय तऽ भारतीय सेना, अपन सबके जे इंडियन आर्मी छै, ओकरा हम सलाम करऽ चाहै छी। नस नाबूद कऽ देने छै, हालत खराब कऽ देने छै, परेशान कऽ देने छै पाकिस्तानके। लोटा भेटतै तऽ टिकट कैंसिल करवा ले। भैया के बाप करवा ले टिकट, लोटा लए के जाय। भैया, एकरा देखियौ, बम बम डॉन। तोरा सब डॉने कहलक नहि रौ? तरबूज के चलती आ काल्हि हम 10 किलो के तरबूज अने रही कुम्हर जेना। टॉफी ले ले जाइ छियै, च्युइंगम। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन देख रहल हेबै न्यूजमे, हमहूँ काल्हि भरि राति देखलहुँ हेँ जे भारत आओर पाकिस्तानके बीचमे घमासान भेल छै। आओर कहल जाय तऽ भारतीय सेना, अपन सबके जे इंडियन आर्मी छै, ओकरा हम सलाम करऽ चाहै छी। नस नाबूद कऽ देने छै, हालत खराब कऽ देने छै, परेशान कऽ देने छै पाकिस्तानके। तऽ अखन ओहि पर हमसब एकटा वीडियो बनाबऽ जा रहल छी, शॉर्ट वीडियो। ओ अहाँके इंस्टाग्राममे रीलमे सेहो भेट जायत आओर फेसबुक पर सेहो भेट जायत। ई व्लॉग अहाँ सब यूट्यूब पर देख रहल छी। तऽ चलू शूट कयल जाय। आओर अहाँ सब कमेंटमे ई जरूर बताउ जे अहाँ सबके केहन लागि रहल अइ पाकिस्तानके जे हालत खराब कऽ देल गेलैए अपन सबके इंडियन आर्मी द्वारा, जे किछु नहि फुरा रहल छै, अकसका गेल छै, कर्जामे चलि गेलैए, परेशान भऽ गेल छै। बहुत तरहके ट्वीट सब आबि रहल छै। अहाँ सबके केहन लागि रहल अइ? चलू, आब पहिले वीडियो शूट करै छी। वीडियोके पाछू कते मेहनत होइ छै से देखबै छी, कियाकि हमरा सङ्गे दूटा हमर भैयारियो एखन एतऽ छथि, तऽ सङ्गे शूट करबै। आओर ओ वीडियो खूब बढ़िआँ इंस्टाग्राम आओर फेसबुक पर चलि रहल छै, कियाकि 1 घंटा पोस्ट केला भऽ गेलै आओर बढ़िआँ व्यूज आबि रहल छै। तऽ ओहो जाकऽ देखू आओर व्लॉग सेहो पूरा देखू। गर्मी जबरदस्त पड़ि रहल छै। एहन रौद उगि जाइ छै जे हालत खराब भऽ जाइ छै। कड़कड़ायल रौद छै। मतलब ई लीची सबके एखन पाकैके टाइम नहि भेलैए, लेकिन समयसँ पहिले लाल भऽ गेलै गर्मीसँ। देखै छियै, लाल बुन्द भऽ गेलै गर्मीसँ। ई एखन काँचे छै। देखियौ, रौद केहन कड़ा छै, विचित्र छै। चलू, आब पहिले वीडियो शूट कयल जाय। देखियौ, एखन अहाँ सबके गाछके महत्व एही टाइममे पता चलै छै। देखै छियै, ई छाहरिमे लोक रुकि सकैए। उम्हर जायके छै शूट करै लए, तऽ उम्हरे शूट करबै। लेकिन गाछके महत्व देखियौ, गाछ किया चाही गाँव घरमे? देखियौ, छाहरि छै। देखियौ, अखन अथी शूट करैके छै से रील बनबैके छै एकटा, से मेहनत काफी लागि रहल छै। देखै छियै, बिहाइंड द सीन भेलै ने सब। तऽ रील अहाँ सब जाकऽ देख सकै छी इंस्टाग्राम, फेसबुक दुनू जगह। ब्लॉग अहाँ देख रहल छी यूट्यूब पर। इएह देखियौ, पूरा हमसब एडजस्ट कऽ रहल छी। एतऽ बैसैके छै, एतऽ साफ छौ, चप्पल पर बैस रहब। एतऽ बैसतौ, आगू ओतऽ कैमरा स्टैंड। पोखरिमे? मोबाइल ओतऽ रहि जेतै मतलब स्टैंड। पोखरिमे मोबाइल रखबिही? अरे, पोखरि कहाँ छै भाई? सुखल छै। तऽ ओतेटा स्टैंडो रहतै तहन ने स्टैंड बहुत पेतै। लंबा छै स्टैंड भाई। जिराफ के गर्दन थोड़े छै। काफी लंबा छै। तऽ देखियौ, भैया बैसैके जोगाड़ छै। चुट्टी करतौ तऽ एकदम फकफका देतौ। मोटरसाइकिलके उम्हर लगा कऽ धऽ देने छै। तऽ एकदम अहाँके कतऽ आयल छी? बाधमे शूट करै लए, शूट करने आए हैं बाध। एकरा देखियौ, बम बम डॉन। तोरा सब डॉने कहलक नहि रौ? एकरा सब डॉन कहै छियै। आ एकटा यूट्यूब पर कहै छियै, देखते हेबै ये, कथी नाम छलै रौ? प्रिया, प्रिया चौधरी। हैया हैया विपिन को हर वीडियो में लीजिए। अहाँ जते गोटा एहिठाम हमरा देख रहल छी, ओ एकटा प्रिया चौधरी छथिन, ओ खाली बम बमे के ताकैत रहै छथिन। देखियौ, हैया इएह लड़का के, एकरो मार्केट में बहुत डिमांड छै, विपिन कुमार के बम बम डॉन। बहुत फेमस छै बुआ। नशा पानी कोई करी या नहीं, झूठे के अपन बीड़ी पी रहल है। चलू, आब काज शुरू करू। चलिए भाई। कहलियै ने काल्हि लोटा भेटतै तऽ टिकट कैंसिल करवा ले। भैया के बाप। करवा ले टिकट, लोटा लए के जाय। हाँ, लोटा रहत। ई केहन आदमी छै? सुनू ने, ट्रेन में लोटा रहत तऽ पानि के ठीक रहत। कि नहि रहतै? सब व्यवस्था छै। तहन तऽ रसगुल्ला। यौ भरत भैया, ई केहन यहाँ कहलक टिकट कैंसिल करा लिअ जे रस लोटा जे रहतै तऽ ट्रेनो में नल से पानि निकालैके लोटा कोनो सुविधा। फुलही लोटा छै। जे पाइ लागल छै ओतबा वसूली हेतै तखने ने जे छै। से खेबै। तीनटा है, तीनटा छै एकादशी के। से लोटा वसूल। तीनटा लोटा में उसे ले, फुलही लोटा में पाइ ऊपर है। भलगर 2500 के भलगर लोटा। भलगर नहीं रे, भरिगर भरिगर। भलगर मतलब गंदा होइ छै, भरिगर। रसगुल्लो के सेंचुरी मारबै आ ताहि पर से जे छै से लोटो लेबै आ लोटो लेबै। लोटो लेबै। यौ भरत भैया, आ दू तोर में बैस रहब तऽ दू बेर लोटा हैत। तोर मे दू नाम दूटा दऽ देबै। ना, भैया के नाम सेहो लिखा देबै। ठीक छै। अरे, कोनो दिक्कत नहि, ब्लॉग छै गड़बड़। उम्हरसँ एलहुँ हेँ वीडियो शूट कऽ कऽ। देखियौ, गर्मीमे अहाँके तरबूजके चलती आ काल्हि हम 10 किलोके तरबूज अने रही कुम्हर जेना। देखै छियै, गर्मीमे तरबूजके बहुत चलती रहै छै। माँ हमर काटे पर लागल एकदम। छै पूरा कपड़ा लत्ता गाम घरवला हाल, खाली तरबूजे तरबूज चारू कात, लाल बूंद एकदम छै। गर्मीमे सस्ता सुविधा टिकाउ ई भेट गेल। गर्मी एहन करकरा कऽ पड़ि रहल छै। तरबूजसँ पानि बहुत होइ छै, पानिके मात्रा बुझलियै बहुत बेसी होइ छै, वाटर बहुत बेसी एहिमे पायल जाइ छै। नामे छै वाटर मेलन, बुझिते छियै पानि दियौ। गर्मीमे खूब खायल करू, सस्ता सेहो भेटत, हेल्दी सेहो छै। ठीक करै छलियै शनिचर तऽ टूटे गेल, पुरान भऽ गेल रहै, कचरा भऽ गेलै रहै, सबटा खराब भऽ गेल। ओना पिलर तिलर सबटा आयल छै, टनाटन भऽ जायत। हँ, कनि हाइट कनि ऊँच कऽ देतै, पिलर पैघ अइ। हालत खराब छै मरबाके दम, खर तर सब खराबो भऽ गेल छै ने, सबटा भऽ गेलै। उपनयनके ई 3 साल भऽ गेलै ने, 3 सालके टुटबो करतै ने। देखियौ खरके जे होइ छै जे बनायल जाइ छै, ओ एम्हर बना कऽ रखने छथिन। अखन खाय लए गेल है ओसभ जन सब। हैया देखियौ एम्हर मड़बा टूटि गेल रहै ने, तऽ एकरा फेरसँ रिपेयर कयल जेतै। अङ्गनामे रहै छै एकटा, तऽ ई देखै छियै अखन अहाँके काज एहिमे बहुत काज बाँकी छै। अखन ई बनतै, कम्प्लीट हेतै, देखायब अहाँ सबके। हाय कर दो, बोलो हाय, हाय बोलो हाय। हाँ, कतऽ जाइ छियै? टॉफी लै लए जाइ छियै? च्युइंगम, च्युइंगम लेबै? चलू चलू, भागिन बाबू हमर। च्युइंगम अपने से लेबी? हाँ ले, खोल खोल, ढक्कन ढक्कन दे दो उनको, दे दो दुकान वाला भैया को। नहीं नहीं नहीं, खसते रहो ना, दियो। एहन बच्चा है बाजे। ले जाते हैं तो मुट्ठी में, मुट्ठी में निकालो जितना निकाल सकता है, मुट्ठी में निकाल, कते निकालो। हाँ दिखा दे, डिब्बा दो उनका, डब्बा बोलो, डब्बा ले लीजिए। कितना हुआ मुट्ठी में देखो, खोल दे चुइंगम। बोलो पन्नी दीजिए, पन्नी दियो, यो पन्नी लो ले। चुइंगम क्या ले लिए? चोको पाई लेबी ने और टॉफी लेबी ने। देखो क्या लिया है शिवान, पन्नी दिखा दो, कथी किना लिए? पन्नी दिखाओ ना, उठा कर पन्नी खाली उठाओ। देखो बस, चल चल चल, पकड़ ले, उड़ जेतो। चल, हाँ उड़ जेतो, पकड़ पकड़ जोर से। छुपा दिया, देखियो कते तेज छै, हमर पाछा में नुका लेलकै पन्नी, छुपा दिया है उसको। काहे कोई ले ना ले। हाँ तो देखियो नुका के रखल गया, देखियो यहाँ रखने छै पन्नी, दुनू हाथ पाछा रखने छै, जोकर बच्चा छै। तुम्हारा मुंह लग रहा है, मम्मी को बुलाओ तो जोर से। मम्मी मार तो हड्डी तोड़ दे तो, हड्डी मम्मी हड्डी तोड़ दे तो, की कर दो, हड्डी तोड़ देगा। खाओ तो, खा लिया, खाओ तो, खोले मुँह में दही ना, दही 86-53 पर भऽ गेलै? नहीं हटते, नहीं पानी पूरी चाहिए। खो ना तू अपन, दोसर की फेरा में पड़ल। नहीं चाहिए हमको, नहीं चाहिए अभी पानी पूरी नहीं चाहिए। तुम खाएगा तो खाओ, नहीं तो भुजा खाओ। हाँ और जल्दी बनाना में भुजा जल्दी बनाने है। देखियो ई बच्चा है, या देखियो भुजा बनबै छथिन, उनका कह जल्दी बनाने है, कहि दे जल्दी बनाने। लऽ ले जल्दी। नीक छौ रे, नीक छौ ने, कते सुंदर लागे छै। हमरा भुजा देलको तोरा, वो भी खाना है।